उज्बेकिस्तान रे पिलामानंकु भारतर दुईटी कप सिरप जहाँकि न देबाकू परामर्श दिया विश्व स्वास्थ्य संगठन बुधवार दिन एभली परामर्श देइछि। नोएडा स्थित औषध कंपनी मारियन बायोटेक द्वारा निर्मित दुईटी कप सिरप को नहीं विश्व स्वास्थ्य संगठन परामर्श देइछि। ए दुईटी औषध होइछि एम्बेनेल आउ DOK1 सिरप। बुधवार दिन जारी करा जायतिबा मेडिकल प्रोडक्ट सतर्क सूचना रे विश्व स्वास्थ्य संगठन कहिछि मारियन बायोटेक द्वारा प्रस्तुत उक्त औषध गुड़िक निम्न धरणर उत्पाद गाइडलाइन को आधार करी प्रस्तुत करा जाय नथिबारु ए औषध को गाइडलाइन बाहरर उत्पाद भाव में विवेचना करा जाउछि। विश्व स्वास्थ्य संगठन तार वेबसाइट रे ए सतर्क सूचना जारी करछि। हुर मेडिकल रिपोर्ट अनुसार उभय औषध रे डाइथिलिन ग्लाइको बा एथिलिन ग्लाइको नामक रासायनिक पदार्थ अच्छी जार मात्रा ग्रहणीय नुहे बोली कहुछि। उज्बेकिस्तान में दुईटी कप सिरप खाइबा परे 18 जन पिलांकर मृत्यु घटिथिला। उज्बेकिस्तान रे पिलामानंकु भारतर दुईटी कप सिरप जहाँकि न देबाकू परामर्श दिया विश्व स्वास्थ्य संगठन बुधवार दिन एभली परामर्श देइछि। नोएडा स्थित औषध कंपनी मारियन बायोटेक द्वारा निर्मित दुईटी कप सिरप को नहीं विश्व स्वास्थ्य संगठन परामर्श देइछि। ए दुईटी औषध होइछि एम्बेनेल आउ DOK1 सिरप। बुधवार दिन जारी करा जायतिबा मेडिकल प्रोडक्ट सतर्क सूचना रे विश्व स्वास्थ्य संगठन कहिछि मारियन बायोटेक द्वारा प्रस्तुत उक्त औषध गुड़िक निम्न धरणर उत्पाद गाइडलाइन को आधार करी प्रस्तुत करा जाय नथिबारु ए औषध को गाइडलाइन बाहरर उत्पाद भाव में विवेचना करा जाउछि। विश्व स्वास्थ्य संगठन तार वेबसाइट रे ए सतर्क सूचना जारी करछि। हुर मेडिकल रिपोर्ट अनुसार उभय औषध रे डाइथिलिन ग्लाइको बा एथिलिन ग्लाइको नामक रासायनिक पदार्थ अच्छी जार मात्रा ग्रहणीय नुहे बोली कहुछि। उज्बेकिस्तान में दुईटी कप सिरप खाइबा परे 18 जन पिलांकर मृत्यु घटिथिला।